खत्म हो रही है नादानियाँ, अब मैं समझदार बन रहा हूँ। पहले मैं गरीब था, अब मैं भिखारी बन रहा हूँ। दोस्त नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटा के। तो केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िया हेबै। तो दोस्त हमरा तो बहुत दिन के बाद देखने हेबै जे अखन हम एहि ब्लॉग में नहीं बताब दोस्त जे हमरा साथे की भेल रहा, जे दोसर ब्लॉग में हम बता देब की बुझलियै। वो बतबा लगाब तो बुझियौ 2 3 गो ब्लॉग बनि जायत। एहि ब्लॉग में हम मतलब व्यू के बारे में कनि आयल रहू हमरा आरके घुमै लए, हम अजीत की बुझलियै। व्यू अचानक मतलब बदलि गेल, तऽ हमरा आरके मतलब अचानक प्लान भऽ गेल जे चलू घुमै लए चलै छी एहि समयमे, कियाकि एहि मौसममे मतलब घुमैमे बहुत मजा आबै छै की बुझलियै। हमरा आरके सोचलहुँ जे चलू आम गाछी, मतलब जे छै आमके सीजन छै, आमो खाइके मतलब मजा आबि जेतै एहि मौसममे। देखै छियै आबि गेलहुँ डायरेक्टरके गाछी। काफी काफी फैला हुआ बिजनेस है इनका, काफी फैला हुआ बिजनेस है, देख रहे हैं काफी ज्यादा फैला हुआ है। ये जितना देख रहे हैं जितना वो सब एक्सपीरियंस है। एहिसँ पहिलियो मतलब जे 2-3 बेर हम एनाहिते राति कऽ चोरा के तोड़ने रहियै। देखियो चोर पकड़ा गेल। ई हमरे गाछ छलियै नगर, तकर बादो हम चोरा के तोड़ने। हाँ ई बात है, अपन गाछ में चोरियो करे के अलगे मजा आबै छै। देखियो दोस्त चढ़ि रहल यऽ, काफी दिन से भी मतलब नहि चढ़ल यऽ, लेकिन तबो चढ़ि गेल। अरे ओए होए राजा जी, मात्र हम झूठ बोलना पाप है। टाइप के छी गाछ, ट्रैक्टर पर चढ़ल यऽ एहि वाला पर। आम देखि कते चमकि रहल छै, देखै छियै? देखियौ एकदम रील बनेलहुँ, शायद पोस्ट कऽ देबै, ओना दोसर चैनल पर पोस्ट करब। दै छियै ट्रैक्टर हेबे यऽ, देखा नहि रहल यऽ, दै छियै वाइट वाइट देखा रहल यऽ। बाद बाकी तब अहाँ मजा लिअ व्यू के। देखियौ व्यू कते मस्त छै, कते शान्ति। एतऽ गाँव तऽ इएह दुआरे वायरले मतलब फेमसे रहै छै, एकदम शान्त, कोइ नहि कतहु, या ठण्डा ठण्डा हवा बहि रहल छै, मौसम एकदम ठण्डा। हमर टकला बजे नहि ध्यान देब, हमरा अपने हँसी आबि जाइए, कऽ सकै छी। आ कुछ कुछ काण्ड भऽ गेलै तऽ झेलबऽ पड़लै। बनल रहू, देखै छी अहाँके कुछ सिनेमैटिक शॉट गाँवके। दोस्त कुछ देखै छियै? देखियौ दोस्त, देखै छियै कनि जादे दूर यऽ, सन सन तऽ छी नहि जे स्पष्ट देखायत, बट अगर देखा रहल यऽ तऽ देखियौ। अइया यौ, ये यौ दोस्त, ट्रैक्टर तोड़ि लेलक 2-3 गो आम। देखै छी कहिया खट्टो भऽ सकै, खट्टो भऽ सकै छै र। सब आम मीठा होइ छै। ई कोन आम छौ? ई तऽ पहिले से ई पुरना छै, ई दोसर छै। ई कोन छौ? ई फटौन छै। इहो दोस्त ओतेक ज्यादा खट्टा नहि लगत, लेकिन खट्टा तऽ लगत। देख रहल छियै एकरा एहिपर हम सेट कऽ देलहुँ, बुझियौ ई बमे छै एगो, ई स्मोकिंग ग्रेनेड छी, लिअ तऽ लगा देलहुँ। देखियौ ट्रैक्टर उतरि रहल यऽ, उतरि रहल यऽ, देखै छियै तोड़ि लेलक आम। आम निकालने यऽ। बाद बाकी दोस्त ई दोसर फोन छी हमर, जैसे ब्लॉग पहिले बने छलै ओ चोरी भऽ गेल। काफी दिन के बाद ई फ्रेम हमरा देखै लए भेटल। कोइ बात नहि, लाइक शेयर सब्सक्राइब मारि दियौ। भैंसके देखा दी अहाँके। देखियौ प्रेमके रोग अकरा कहै छै, प्रेमके रोग अकरा कहै छै। देखै छै नहि छै, शहरे टामे प्यारके मारा भेटै छै, गाँवमे भेट जाइ छै। ठीक ठीक लगै छै। हेलो कम नर दाँत कोट भऽ गेल। देखियौ दोस्त ओते ज्यादा खट्टो नहि यऽ, एवरेज यऽ। आम खेबै आ खट्टो नहि लगै तऽ गलत बात। ए नमक नमक रहै छै तहन कुछ सहायता मिल जाइ है खट्टा नहि। और की देखाब अहाँके दोस्त, देखबै वाला ज्यादा सामान नहि यऽ। तऽ फड़ल यऽ, देखै छियै ओना से कम चमकैया, लेकिन एना देखियौ कते फल छै, देखै छियै लुधकि गेल यऽ। डॉक्टरके अरे डायरेक्टरके तऽ लॉटरी लागि गेल छै, देखै छियै देखियौ कते आम रातिके चोरी भऽ जायत, दिक्कत देखियौ ना, देखियौ की नजारा आबि गेल। देखियौ देखियौ एकरा कहै छै नजारा, सूर्यास्त भऽ रहल यऽ, सनसेट जकरा कहै छै अंग्रेजीमे, वएह भेलै बात, तऽ बराबरे भेलै ने दोस्त। सनसेट कहियौ या जे कहियौ, तब किछु कहबी? खट्टा बहुत ज्यादा यऽ, सोच से ज्यादा जते। अखन हम जा रहल छी जे भैंस चरबैया तकरा ने की बोलिए, चुपचाप आम खाइ छौ। दै छै दोस्त डॉक्टरके खुशी। बाँकी भैंसके देखियौ। अहाँके जा रहल छी, हवा शान्त भऽ गेल की बुझलियै। डायरेक्टर आबि रहल यऽ, डायरेक्टर बहुते सैड लागि रहल यऽ यौ, लेकिन छै नहि, चिन्ता नहि लिअ, मौज मौजमे छै। ब्लॉग can कऽ देखियौ, ओना बहुते छोट छलै, कोइ बात नहि, चलते ए कह दे एंडिंग। दोस्त, अहाँ सबके यदि बढ़िआँ लगल हैत तऽ लाइक, कमेंट, सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। आ कहियासँ एक्टिव भेलै, चालू एक्टिव होइ से बता। आब बहुत मतलब जब एहि सबसँ फ्री होइ छै नहि, आब फ्रीए छी बुझलियै। आब हम प्रयास रखब जे मतलब आब कंटिन्यू आब आइए सब की बुझलियै। आब आगे देखै छी की सब होइए। ई तऽ आइयो नहि आबैवला छै, ऑटोमेटिक चालू कए देबै, कोइ बात नहि। बढ़िआँ लागल लाइक, शेयर, सब्सक्राइब कऽ देबै आ अहाँ सब कनि मोटिवेट कऽ देबै डेली बनबैके लेल। बाय।